भोरे पर राते मर्दावा कतऽ नहि कतऽ भागि जाइ है आ हमरा सब चीज करऽ पड़ैया। हमहूँ आइ बरामदा बहा लै छियै आ देखै छी कते भारी के मेला लगै हमरा गाँव में से नहि जाय। आ साले साले कृष्णा भगवान के पूजा होइ है। आइ हमहूँ नहि, आइ सौंसे गाँव के छोरी मौगी सब सब कलशा भरे थे आ हमरा आइ यहाँ कुछो नहीं भेल है आ नहि मर्दावा नुआ कीन देने है। आइ जाइ छी मर्दावा के जाइ छियै। ए मनसुखा के पप्पा कतऽ गेलियै? देखी या है बैठल मर्दावा ये। कथी भेल तोरा भोरे भोरे? कथी भेलै भोरे भोरे? अहाँ के पता नहीं है कि जन्माष्टमी के मेला लगी साले साले सब मौगी छौरी गांव घर के कलशा भेट गया, हम नहीं भरबै। तो हम कथी करियो? तू भरबे तो हमरा पैसा है जे भरियो। हैं? गदैया गदैया मर्दावा के खाली पैसे नहीं रहे, खाली जतऽ कथी लऽ जात ततऽ पैसे नहीं रहे है। काल्हि काल्हि बासमती घुरा देलियो, आ पैसा खतम करो, पैसा दियो। हैं? सेनूर दिया खाल में पूछलियै कि कैला सेनूर दै छी, पाइ रहत कि नहीं रहत? नहीं करती बियाह ना। गे जे पैसा रे जे कमाइए, अभी कमाइ छी, काम धाम बंद है, नहीं छियै। तो अहाँ रहू, हम जाइ छी ओकरा कथी कहै है, ई तिलबिखना है से है का, ओकरा हम जाइ छी कह। हमर चचा बेटा के? हाँ, ओकरे हम कहि देबू, कह जाइ छी। जो 51 रुपया चंदा लै ना, आराम से रहिए, आराम से कहिए, याद करो। चल तब अब तू भरबे करबे, नहीं साड़ी उड़ी की के तो आलाब जे लगी। हाँ, लइए। तब बढ़िया वाला ले आब, खराब लेब त हम नहीं पहनब। आ छड़ा सब लाइन में आराम से जीव, लई ना। ए, हम त कते छड़ा के तना लाइन मार दै छियै। तो ठीक है, जो ताले हम बहुत तो ठीक है। 11 बजे त कलशा भरे। ठीक है, ठीक है, अहाँ जो। जाओ। जाइ छी आब। ई मौगी के चक्कर में हमर घर है सब लेट जायत। ई मौगी है ना कि आइ हम बासोपट्टी जायब, त आइ जयनगर जायब, कहियो जनकपुर जायब, खन उ मेला घूमऽ जायब। ई मौगी सबके चक्कर में त हम बिलट जायब। अब की करी, घरवाली त कथी करी, जाइ छी साड़ी उड़ी कीन के लाबि जायत, ताले गेले लेरबाह काले ठीक करऽ लागी, जाइ छी ताले हम। कहै छी मर्दावा के कहलियै त कहलकियै नहीं होतो हमरा एतो जो, हम अबै छी रौबा, हम अकेले जाउ, जाइ छी की करबै, कोई आब चलियो जेबै आब किनके दूरा। बाप रे बाप, हमरा तेना बुझाइ आब चलि एली। देखी कते बड़का पंडाल बनल है, कथी सब सटल है, मेला बुझाइ बड़ भारी मेला लगी है एतऽ। कतऽ गेल छली भुखनी भौजी? ये बौआ की कहै छी, अहाँ कतऽ गेल छलियै? हम कहै छी दूध बेचऽ, देखै छियै या झोरा में डब्बा है, कमांडर है, दूध दै छियै कऽ। हँ, ये बौआ की कहै छी, अपना घर वाला के कहलियै, हाँ। नहीं बुझै छियै यान साले साले जन्माष्टमी लगे है, नहीं लगे है? हाँ, लगे है। कलशा भराई सब मौगी छौरी गाँव घर के चलि एलियै, हमरा कहै छी हमरा तऽ कुछ नहीं, तब हम कहलियै तब जाइ छी कनी कलशा में नाम लिखा लिअ। नाम नहीं लिखेलियै? नहीं लिखेलियै अभी तक। ए, अबेर भऽ गेलै, जाउ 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 जल्दी, आ लेट भऽ जायत। ठीक है, हलान तऽ दलान कऽ दै कऽ। हाँ ठीक है, अहाँ जाउ, हम जाइ छी। हम जाइ छी। ठीक छै। देखी तऽ कते छौरी मौगी आले, तखनी से मर्दाबे कहै छली कि जल्दी जल्दी चल, लेकिन अभी तक नहीं एली, हमरा अकेले आब पड़ी है बुझाइ यौ ने। यौ अहाँ सब चंदा कऽ दै छियै? हाँ, ये चंदा कटै छियै। हमरो नाम लिखऽ के है। ये अहाँ मनसुखा के के छियै? अहाँ के नहीं पता है कि मनसुखा के my छियै? लेकिन हमरा पता नहीं, अहाँ के से हम पूछबे करती, बताउ तऽ। अहाँ के पता है कि हम छतरपुर वाली छियै, हिरिंग बिरिंग करब कि ने तऽ सीधे अते दिन से कतऽ नाम छलियै? लिखू जल्दी कलशा के। आइ आइ जेबै कलशा लऽ कऽ तबे ने लिखब, अते दिन से कतऽ छलियै? कतऽ छलियै अते दिन से? नहीं कतऽ छलियै, काम धाम में लागल छलियै। लिख दै छियै 1121 रुपया तऽ मन लागल। 1121 रुपया है चंदा? तऽ 1121 रुपया। सब कलशा वाली से 1121 रुपया लै छै। अहाँ कथी के वीआईपी के कनिया छियै? हैं? अहाँ के बुझाइ नहीं छी हम। आप अहाँ बुझाइ छी तऽ हमरा से की लेना? बोलिया देवी तो 1121 रुपया। हाँ, बाजू। 1121 रुपया, 1222 भैया रुपया। कते के चंदा कटेबी कह ना जल्दी हते। 1121 रुपया कर दे। रे अभी तानी काटे बौआ, से हम कहि दै छियौ। केना करी? तोरा पता हो कि आइ काल्हि दुनिया में भगवान सबके लिए है, तो उ गरीब जे गरीब रहती तेकरा देखियौ गरीब रहते ना, गरीब धनी रहते, हम सब नहीं छी गरीब, हम सब केना मेला चुपचाप लगबै 51 छियै? रुपया काटू। नहीं होते 51 11 रुपया लिखो, 11 रुपया। ला भाई रे देखा दे, चल 51 रुपया लिख कऽ 1151 रुपया लू। 51 रुपया लिखो नहीं तऽ हे मुर्गी पकड़ के के लिख देबै से दियौ ना, केना करी? तऽ हम पंचायत बैठा, देखियौ हम मेला के समिति मैन भेली, हम ही लिख दै छियै हम 51 रुपया, कोई टेंशन नहीं हमरा। ठीक है, दऽ दऽ 51 रुपया दऽ दे, दऽ दे। आ अभी तक तऽ ई हम 5 रुपया नहीं लेब। 5 रुपया ले रेडी लिया हम 51 रुपया काटि दै छी चंदा लू। देखियौ बौआ, हम अभी तऽ जायब बुझलियै, अभी तक किनके छौड़ी मौगी सब आयल है, आ कनी देर कनी देर के बाद हम अबै छी, तबे अहाँ बैना दोसरो लिअ। के एते जाउ ना, भऽ गेलै। बैना लिअ 5 रुपया। ले भाई बैना 5 रुपया, आ सवेरे आयब नहीं तऽ भीड़ अहाँ के सबसे आगा में लगा देब नंबर। ठीक है, ठीक है। ये काकी भऽ गेल, जाओ। देखियौ देखियौ हमर मर्दो बच्चे हम तऽ जाइ छलियै। भऽ देखियौ गेल। ये भऽ नहि गेलियै आब। मनसुखा के बाबू छिया। हाँ भतीजा सुन ना। हाँ, बाजू बाजू। भोरे से भोरे से तंग केने छै बुझल हे, तब गेले साड़ी ले लियो, ब्लाउज से सब ले राम लियो। भरोसे हिंदू होटल कभी तो खाली नहीं रहे है, से अहाँके पता है। कह बहुते मेहनत से का बियाह हुआ कह ले लिबलो। हां हाँ हाँ, बियाह सब के लिए तो लिख दे नाम ये। के। हाँ लिख दे। पर फुटा के बियाह केलकै, बियाह केलकै तऽ 51 रुपया कनि हम लिखल अकेले करो। छी लिखबा मर्दाबा के जानी लिया। ए तहां साड़ी सब लावे चलो बस घरे। देखी आइए माने झगड़ा उगड़ा करो, जाओ आराम जाओ से अपन दुनू साहब घरे जाओ। रहो, खा पियब। आइ तऽ खा के तऽ होत नहीं, आप कल सब आदमी ले जाओ। ए साथ चल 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 ठीक है, जाओ बढ़िया का। गे दैया, गे दैया, गे हमरा दौड़ के जाय पड़तै गे, हमरा बुझाइए छूट जात। ई मर्दाबा गेलै कलसा लाबै नी, हमरा लेट होय वा जाय है, देखी वा चलि गेलै, दौड़ के जाय पड़तै। हौ रुका ना हौ, हौ रुका ना हौ, हौ रुका ना हौ। ये मनसुखा के में ये कत्ता छी, जल्दी आउ, कत्ता छी, लेट भ गेलै ये। ये चलि एलियै, चलि एली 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 आबि गेलियै। कैला एलियो। के नाम लिखेने छलियै अहाँ सब। ये कत्ता रह गेल छलै यहाँ, ये कत्ता विलम्ब भ गेलै। देखियौ सब यहाँ माता बहिन सब छै, सब चलि आयल छै, खाली अहीं के लेट छलैया। सुनू सुनू, एक साथ श्री जन्माष्टमी पूजा समिति छिटकोरिया मुसौरीपुर एक पंचवटी चौक जे हरेक साल के भांति एही साल होला। ई कटैया मुसहरी के आ झिटकोया केहन केहन मौगी सब है से हमरा ला रुकबो नहीं करिया, भागि जाइ है, केहन है कसे नहीं जाए। हमरा पैर दुखा गेल, की कहै छियै। आब हम सबके साथ में पहुँच लिअ। आइ देखो तऽ केना छै काका हौ? ठीक छियौ। ठीक छी। ए चाची के की कहै छियै? ए, अहाँ सब अहीं छी बुझा रहे ई है के अथी के अनाउंसर से बदी छलै। अहाँ सबके रुकऽ चाही कि अहाँ सबके लाज शरम है कि नहीं? सब एक के साथ जाइ है आ सीधे लऽ कऽ भगै छलियै। सब कोइ जे चलि एलै, अहाँ पछुआ लेबै तऽ अहाँ लग की कहै छी, हमर घर वाला नारियल लऽ कऽ छली, पाछा रहि गेल। हमर घर वाला के बुद्धि नहीं है। बकलोल तऽ नहीं है। बकलोल है। साल जन्माष्टमी लगे अपना चौक पर से देखबे करै छी। कनिया, तोरा सबरिया कहने छलियो एहि 4 दिन से पहिने, हे कनिया लिखाइ है ना, जल्दी आब, टमाटर खराब, कलसा भराब। की कहै छै काका हौ? लेट भऽ गेल। घर वाला के जे सब साल कहै छलियै, एहि साल लिखा देलकै नाम, ताहि दुआरे एलियै। देखै छी लेटो भऽ गेलियै। कटैया मुसहरी के मौगी आ जी डोंगी सब है के से सब तऽ हमरा लग रुकबे नहीं करी कहौ। तो तू लेट कैला केला गो हे कनिया? तो सबेरिया तो अइता आय, तो एना तो कैला केला का आय? आब देखै छौ, सबके देखै छियै, आब हमरा बुझाइया कि हम लग मे एली। गदैया गदैया तेना बुझाइया कटैया मुसहरी जितबैया सब करके आदमी। हमरा बुझाइ छौ करिया सब भागि गेलियै, हम अभी तक दौगते दौगते एलियै। एहन के सबके लाज शरम नहीं होइ है? नहि, शरम होबक चाही। बौआ नहि बुझलह? नहि, जन्माष्टमी के पूजा छै, तब केकरा की कहियै? कक्का, अब रह दो, ए सब गोरा जल भरि लेते, फेर पछुआ जाब तक गड़बड़ा जेते हो। एहन कनिया है कि ने बकलोल के से बियाह भ गेल हमरा कि अगर बच्चियो रास्ते में जाए पूजा करे पहुंच जाए के धार में। ए कत्ता गेलिए? ये ये छियै, कतऽ गेलियै मनसुखा के बाप? आगे बच्ची लिया। ओहो, ई बिसैरे गेल छलियै। आ मुड़ी पर नुआ दे, लोग सब बेसी गाँव घर के। की कहै छी, सम्हारबे नहि करी है। सम्हारू, जाओ आराम से, आराम से रहू। ठीक है, जाइ छी। ठीक, जाओ। ये आबै छियै, लाउ। मनसुखा के कनिया है। मारि लेली डुबकी। अगरबत्ती लिया आ खोज लिया, जाओ आराम से। अहाँ कतऽ जाइ छी से? लाइन ना खा रहा भाई। आब हम जाइ छी, भारियो लोग या की करू, जल्दी जाय पड़तै। एहि गाँव के लोक सब है, मौगी सब जे है से छोड़ि कऽ भागि जाइ है। हम जाइ छी। जा, ओ बढ़ाबै न हो हमरा। सबके गोड़ पकड़ा बहुते दूर से लिया सभी लाइन में देखे नहीं चलो ओ चला ना राहुल धीरे धीरे धीरे। ए आराम से धरू ना ये से हड़बड़ाई छी कैले लाइन से लाइन से रास्ता छोड़ के रास्ता ओइ छोड़बा के। ओए हमरो सब के धरा दाना हो वही सब धरबो हो आ ना धर दियो हो बजबो नहीं कर चाहते सब तू की रखो हमरा के तो नाश कर। हे सब कथी का जन्म देखै छो काका के बजेबो नहीं करी है तना बुझा लाज होई है तना के भोगी है। बाप रे बाप, अते खान से मर्दाबा के तकै छी मिलबे नहीं करै छै। आब बुझा हमरा हल्ले करऽ पड़त। ये कतऽ छियै मनसुखा के पप्पा? ये कतऽ चलि गेलियै? कथी भेलियै एते देर से कला चिल्लाइ छियै? आइ मर्दाबा हाँ। अखन से कतऽ छलियै? आइ नींद लागल सुति रहली हो। नींद लागि गेल का? हाँ। अयन हम परेशान परेशान से भऽ गेली। अभी एबे केलियै यौ गे मौगिया, कथी भेल तोरा गै? कथी भेलै मर्दाबा तोरा नहीं पता हौ? अते खान से तो कतऽ छली? ओहि नदी में हमरा तो अगरबत्ती देला ओहि से तो गायब भऽ गेलै। अभी एबे केले कसा लग अभी तो आँखि ने मोतिया भी मारि देने। ए, नींद पहिले लागल तो हमरा गै। कोई कथी कहै रहा, भगवान के सामने गैर सुनऽ वाला बात करै छै। लोक सब देख मुड़ी पर नुआ धऽ ले की ना। करी आब लोग सुन अथी करे है तऽ तऽ चल की ना करी? घरे। इनके मौगियो सब तेहने है का। कथी भेलौ? हमरा छोड़ि देलक अपने भाई गेल ग। है? है कथी? आ ऊपर सरकार के बोली लगल हो? कोई नहीं लगल या अपना कोई कोई नहीं भेल ग हमरा। हे एगो बात कहै छी कथी? जे भेली से छोड़ू। हाँ। पहिले चलू ना भगवान लग, धिया पुता मांगि लै छी 2 साल से नहीं हुए है। गे पहिले पूजा चला तब तऽ मांगबे। अभी हम सहल छी आ बाद में हम खा लेब तब हम शाम में आयब। ओ शाम में भी? हाँ, चलू ना। चल चल चलू। आ कहले कथी? कथी? फलो फूला खाना कहने छली तू? हाँ, आ भूख लागल है सेहो सहल छी आ से फल पहिने हम धिया पुता लेब तब फल फूल खायब। ओ पेटला जे बेची ओहे जगह लेबही? हाँ ओकरे लए लऽ लेबै, कतऽ बड़ महगा दै है, ओकरे लए सस्ते मिलतै। चलू पहिले ओहिया। ये आबै जाबै, ए, केरा लिअ, सेब लिअ, अनार लिअ, एक से एक वैरायटी आबै जाय जाओ। ए चलू ना चलू भैया बजबे कोई एगो तोरी बोहनी होती कि ना, बिहाय एगो कहि दियौ आबै है। ई देवर होने की भैंसुर। ई आगे देवर हो। देवर होता है। हाँ। भैंसुर है तो मुझे नहीं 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 ठीक है। की भाई की हाल चाल? ठीक है भैया। बोला कौन भौजी कथी लड़ता? मनसुखा के में है ये। हां मनसुखा के में है। तोर कनिया हां। कथी ले भौजी? ए बब्बा की कहै छी केरा आ सेब अनार लेबै? क्या हो केरा लेबै? केरा केना दै छी पहिले? ई पूरा हाथ आबै 50 रुपया में। हट, बहुते कहै छियै। अच्छा। केना कह दीही का? दाम कहियो ना। हम ले लेबै तब तऽ देबै। देखो तो भैया तोरा बेसी पाइ कहै छियौ। हां। ए तोरा लग मिल जाएगा। हां। तोरा हम कहियो बेसी पाइ ले लियौ। कहियो नहीं आए तोरा कहियो लगे बेसी पाइ। मर्दाबा अगर हमरा पेट नहीं भरलो मारते मारते एक एड़ी सब बनेरी तब। हाँ, एक काम करू अहाँ लिअ 40 रुपया दऽ देबै ई लिअ। सेब कते लेबै? सेबो लिअ के है कि खाली केला लऽ के छोड़ि देबै? छोड़ ना, केरा तऽ मन बसबै छ। हमरा। ए मर्दाबा कथी बोलै छी हम सब सुनै छियै। हमरा के भाई के कहली हम। भाई हाँ हाँ। हम दुश्मन। कनिया छै। तऽ लिअ ई लिअ। एनाहिते देबै। पन्नियो नहीं है की कहै छी पन्नी में अटबो नहीं करता है, 5 किलो पन्नी नहीं है। चलो हमरा मर्दाबा के दऽ दियौ हम केना लऽ जेबै देवरा के ला ला भैया ला। अब पाइयो देबै कि उधारिये लऽ जेबै? सुन ना, फोन पे कोनो घर लाको। ठीक है ठीक है, हमर नंबर पता है कि नहीं? नंबर पता है पछा छी छोड़ा। हाँ ठीक है ठीक है कह दियो। ठीक है, ठीक चलू। ठीक है जा। भगवान से मांगबे हमरा 2 गो बेटा देतै। मन चंगा कठोती में आशीर्वाद ल ले। हां इधर हो तो 2 गो तोरा। 2 गो होतै कि नै? हाँ। ल लू। ल ले। हो कृष्णा मुट्ठी भगवान कथी कहै छौ हमरा धिया पुता दिहा। 2 गो लेबही? हाँ एगो बेटा एगो बेटी, एगो के नाम छुछुन्नर है एगो के नाम छुछु। ओ पढ़ाबो में ठीक रहतै। हाँ। हाँ तो गोर लाग ना। देखो लड़का के नाम छुछुन्नर। हाँ। आ ई कथी कहै लड़की होतै छुछुन्निया। दुइये गो लेबो। गोर लाग ना तोरो भूख लागल हे छौ। भगवान करिहा दया तोरे पर छोड़ देने छियो। एक करिकिया दिहा एगो गोर दिहा। ठीक है, ओहो में मंजूर है। ठीक है कि ने? पहिने आब भऽ गेलै हन, पूजा कऽ लेलियै, आब चल। चलू।